मरैत रहतो सब। कोनो काम धंधा हो आइ नहि तऽ कथी करबै? एक भोरे सब बोरी तोड़ि कऽ अनने छी, कहलियै एगो बान्हि देने छी, जोखि कऽ धऽ दही, से नहि धरतै। आ ओहिना जेतै आ कोनो गहिकी कहतै कम होइ छै, तऽ जोखि जोखि कऽ धरबै ने। रे जो खाली करैला कऽ खौतै आ ककरो बियाह दान होतै तऽ कपड़ा लेब, फल्लाँ लेब, कमैनी खटैनी किछु है तऽ नहि बेच। कोनो काम कहबै तऽ धय सनी कते उदास कऽ कऽ छाड़ा जोखै छलैया। देखी तऽ पूरा कनि होइ है जोखा, जे मन भेल से केलक। दिमाग तऽ है एको रत्ती है नहि, खेत नहि जाइत, नहि छाउर पटाइत, नहि कुछो पटाइत। सुनै नहि छी रौ? रौ बटखारा की भेलै? हाँ। आँय? अभी के तो हम बोरी जोख के गेलिया, तू अब फेर से जोखे जा। अरे यह ने उदास देवी एते जे पड़ै है, देखी तऽ। पहिले तो कनिका तलाची के सरियाब। कतऽ है सरिया? हम जोख के गेले, तू कते बारी जोखबा? कखनी जोखल ही? देख, बोरी लौलिया, जोखलिया, तब गेलिए घर में, बुझला ने? तऽ ले धर, खर्च समेट कऽ धर। हाँ, एकटा बात कह तऽ, तू जाइ छल पहिले बेचै ले दोसर दिन के, तऽ लुंगी पेन के छल, केला जींस पेन के छ? गे दैया गे, एगो जमाना मॉडर्न भऽ गेल, तऽ आब जे हम लुंगी लपटेबै तऽ लोक की कहतै? ताहि चलते जींस पहिर लेलियै, भेस्ट पहिर लेलियै, मकस लगा लेलियै, आब जेबी बेचऽ। हाँ, जा ने हीरो बन के। तऽ कथी भऽ गेलै हीरो बनि कऽ जेबै तऽ? तोरा जकाँ जीरो बनि कऽ जा, ओते पेढ़ा दै छै तैयो जे छै जे डरा डोरि के टाइट करऽ पड़ै हो पेंट के। तऽ तोरे जकाँ कहाँ हम रहै छी अथी बनल। आ मारबो गुड़का देबो, बेसी हमरा लग हिरिंग भिरिंग नहि कर। जा बेच के अबिया, आथी आब लऽ लिअ। कथी? तेल औरी। हमरा अब तऽ कुछो नहि होतै, जो वही में जे मन होतौ सो कर। तऽ ओहिमे कथी करबह? आब कतू हेबे ने हा। दैया। लऽ के अबिया। है बजैया केना, कतऽ कहाँ जे दिन चलि गेलै। लोकके तरकारी होतै बिका गेल, कतेके घरमे चढ़ल होतै, आ ई अखनी तक रहै घरमे टमन गुड़िया कर। जाइ छियै कहुना कऽ बेच लेबै, आ बेच कऽ तकरा बाद दैया गे। भाते चढ़ल है आ पता नहीं है कि तरकारी हम कथी बनेबै, कथी सब्जी बनेबै। लॉकडाउन के कारण से बाजारो नहीं गेली, बाजारे नहीं खुले है तो एको अगर जे बाजार में रखती तरकारी सब्जी सब तो कथी भऽ जैती? कथी खइए? सोयाबीन खैते खैते मन ओकिया है। आब हमरा ताले भात बना लै छी, दाल तऽ बनि गेलै। कते उपजाइ छै कते दिन से हरियर सब्जी खाइके लागि हमरा लालसा लागि गेलै। बाप रे बाप, आइ एना करै छी, जाइ छी दूरे पर बैसै छी तऽ बनि गेलै। आ कोनो तरकारी वाला, कोनो सब्जी वाला एलै तऽ कतनो महग होतै हम लइए लेबै, कतनो महग होतै आइ हम नहि छोड़बै, रह दै छी, अपन बनि जेतै। जाइ छी आइ धरना रखबै। या बोरी लै जाय जाबै ये, या बोरी लै जाय जाउ, भोरे भोरे ताजा बोरी, बिना खाद पानि के बोरी, कीड़ा तीड़ा एकोटा नहि, एकदमसँ बढ़िआँ बढ़िआँ बोरी है, तोड़ि कऽ करू, भुजि कऽ करू। बोरी लेबै ये? जाउ, बोरी नहि लेब तऽ हरियर साग सब्जी है। आँय, लेबै? केना लेबै? बड़ हँसी लगैया, एकठ हँसी वाली। या बोरी लेबै? लू ना तऽ लेबै तऽ तरकारी है नहि है तऽ लू ना, लू ना, लू ना, लेबै तऽ लू ना। सच कने तऽ झूठो के इहो धिया पुता सबके चालि बड़ खराब। या बोरी लै जाय जाबै ये हे, ताजा बोरी, अपना खेत के बिना खाद पानि के उपजल, गोबर छाउर से उपजैने छियै, लै जाय जाउ। एक नम्बर बोरी, लै जाय जाउ। माथा भारी लगैया, खाद वाला हल्का होइया, आ देखियौ गुआ वाला कते भारी है, मूड़ी टूटल जाइया। या बोरी लेबै ये हे? बोरी वाला है, मराउ। हैं? ये मराउ ना जल्दी। लेबै। हाँ, ये मराउ ना, लेबै तले लेली ना नहीं लेती तो हम आके केला हमर के लगबे बजेबै। हाँ। ए मेरा कहू ना, कहू लू ना, बड़ी तऽ बड़ महग होइए। ए कतनो महंग रहू हम ल लेबै की। बाप रे बा, यो हरियर सब्जी नहीं खेने छी एक महीना से। कते उ सराधुआ सोयाबीने खाओ आलूए खाओ। दू तोरी के हमरा लग कहिते ने, हम तऽ हे, सब दिन आबै छी। अहाँ कतनो आइ महंग रहू आइ हमरा मतलब ई खाही के है की। हम आइ धरना धैने छियै कि आइ हम हरियर साग सब्जी खैबे करबै। तऽ लेबे करबै। तो नहीं हम छोड़बै नहीं, अहाँ कतनो महंग दाम रहू। सुनबे तऽ चनरा उड़ि जतौ। ए चनरा कथी उड़तै, अहाँ सोनो के दाम कहबै तऽ आइ हम लेबै। हमरा लागी आइ सोनो से महंग है। गे दैया गे दैया गे आइ तऽ पिंगला घरवाली के मुँह देख कऽ उठलियै, जतरा बनल होय। आइ मौका में चौका मारि दै छी, जतेक 1 किलो बिकेतै ततेक 1 पौआ देबै। हे कतऽ सोच में डूबल छियै, दियौ ना जल्दी। नहीं कुछ लू ना, बड़ चिकन बोरी है। हे बोरी तऽ बड़ नीक है, हम देखते हम बुझि गेलियै कते नीक है से बक्कर बक्कर तोड़ि के लेना 300 के किलो है, धर ना। गे गे आये 300 के किलो आय, आ मौका के फायदा उठबै छी अहाँ। ये हरियर साग सब्जी कहियो खेने छियै? तऽ नहि। 500 के बिकाइ छलै, अहाँके देखलियै अपना जकाँ बजेलियै, दूरा पर बैठेलियै, ताहि दुआरे कहलियै 300 नहीं 200 नहीं छोड़ि 300 है, 300 बड्ड महंग भऽ गेलै। 300 के कहियो हम नहि बोरी खेने छियै। ये लाउ ये, अहाँ कहियो ने बोरी खैबो नहि करब। बोरी है कि अहाँके मुने बोरा है? नहीं, है, तैयो बोरा रहै है सस्ता, ई तऽ बोरी है। वही है ना, अहाँ सब कपड़ो लिए जाइ छी ना हाँ। तऽ बार्गेनिंग तऽ करै छियै। हे मिला के दऽ दियौ। केना मिला के धऽ देबै? 300 कहलियै आ 500 कथी कहै 5 रुपया कमे कऽ दिअ। नहीं हे सुन, हम कथी कहै छियै? हाँ। मार्केट में तऽ दाम हेतै करीब 20-30 रुपया किलो हेतै, अहाँ 40 रुपया ले लू। कोनो बात कतऽ 20-30 रुपया? वएह पिलुआ वाला गाय, पिलुआ वाला कोनो हम खाद देने छियै, देखी तऽ सोना जकाँ झलकै है। हम बुझलियै, लेकिन हे अहाँ ओना नहि करू, फायदा नहि उठाउ। ओना मुँह नहि चमका। ओहिसँ पहिले छलैया पदविनी जकाँ ढाइ ढाइ बजै छलियै, बोलू सोनो के भाव रहतै तऽ लेबै। 300 कहलियै, आ 3000 कहि दियौ तब तऽ चक्री गुम भऽ जेतौ। चक्री आरो 1 घंटा बार्गेनिंग करतियै। बार्गेनिंग के बात नहीं है, लेबे तऽ ले। हम लेबै तऽ लेबे तऽ ले, निठाई दाम 250 कहलियै, ओहिसँ कम नहि हो। गे माय गे माय, जोश पर होश घुमा देलियै। कहली कि कतनो महंग होतै तऽ लेबै, आ उतनो पैसे नहीं है। 250 रुपया कहिए सौरत हुआ। आइ तऽ केनाहु के है, केनाहु के हरियर सब्जी खैबे करबै। सोयाबीन आलू सब्जी खाइते खाइते जीव छिला गेलै। आ तऽ केनो अगे। आइ ले ना, 250 कहलियौ कि बतियै छै। अहाँके नाम कथी है यौ? हमर नाम? हाँ? नाम पूछि कऽ कथी करबै, तरकारी में झोर देबही? नहीं, नाम कथी से कहली? कोई लड्डुआ, नाम? लड्डुआ। लड्डुआ, लड्डुआ जी है, हम कहै छी है। हाँ। हमरा कनि मिला के दऽ दियौ है। तऽ मिला कऽ तऽ ले ना, 250 कहलियौ, अहूसँ कम करियौ। हाँ। तऽ ले 20 रुपया कम भेल, 230 में दऽ दे। उतना पैसा नहीं है, कतऽ से दिए? गे जल्दी से बाज ना, हमरा बाजार जाइके है। हाँ, हम कहै छी ना हम लेबै तऽ अहाँ मिला के दियौ ना। गे कथी मिला दियौ है अगबे बोरी ए? ताहिमे कथी प्याज मिला दिअ? सुनू। हाँ। 40 रुपया हम कहने छली ने, ठीक है अहाँ नहीं मानै छी तऽ 50 रुपया कऽ दू ना। ओना नहि होतौ, ओहिसँ पहिले धधाइ छलै है एक जगह, जेना पैसाके कते गर्मी रहू तोरा। बोलू जते महगा रहतै तते लेबै, तऽ ले तऽ 50 रुपया छोड़ि देलियै, तैयो तऽ 200 नहि बिकतै। लेबे तऽ ले, नहि तऽ 100 छोड़ि देलियै, हम ककरो नहि छोड़ै छी। तऽ हमरा केला छोड़लियै? ले छोड़लियौ, कैले हम जाइ छी, नहि तोरा ढौआ कौड़ी तऽ दाम नहि आइ दिनसँ पूछी है से कहि दै छी। हम गोर लागै छी, दऽ दियौ ने प्लीज। या कथी दऽ दियौ, भीख मांगै छै? गोर लागै छी, 10 रुपया। हे बाक, 10 रुपया के नहि हम हे, हरियर साग सब्जी आइ नहि खाब तऽ मरि जेबै। देखी तऽ हमरा लाज गोर लगै लागै छी, यऽ, तऽ हे, यऽ, गोर लागै छी। जोरा हुआ नि। हे, हे, देखी, हम क्या गोर बात लागै छी। हे बाक, गोर लगै छै तऽ हम कहै छी थोड़बे। हे, गोर जे दऽ दियौ ने, 10 रुपया के दऽ दियौ ने। 10 रुपया के? हाँ, 10 रुपया के दऽ दियौ ने, हे, गोर लागै छी, हे, सुन ने, हे, गोर लागै छी। देख, हे, ओना ने गोर देख तऽ, हे। गोर लागै छी, गोर दऽ दियौ भाग ने। जा, हुआ नि कहीं के। गदैया गदैया गे, हम छलियै कहै जे मोबाइल में ढौआ, लेकिन ई तऽ दोसरे सियाह बनी। हे, अहाँ बड़ नीक लगै छी, देवानंद हीरो जकाँ। दऽ दियौ ने 10 रुपया के। जा कोन देवानंद, मुँह ने कान बीच ने दोकान। नहीं, हमर दुकान साइड में है। दऽ देने है, गोर लागै 10 रुपया छी। के नहि तऽ ओना नहि कह तऽ कहै छी, हट गोर जा लागै छी, दऽ देने है। 100 रुपया में लेबे तऽ ले, नहि तऽ जाइ छी। 100 रुपया में तऽ अलै। 100 रुपया में ले। 100 रुपया में एकटा जीरो हटा दियौ, गोर लागै छी। हे गदैया गे, 100 में जीरो हटा देतै तऽ- एकटा जीरो हटा, जीरो के कोन वैल्यू कहै छी? जीरो के कोन भाई वैल्यू कहू तऽ के मजर करे है? दऽ दियौ ने, हे, गोर लागै छी। ये एकटा अच्छा जीरो। ठीक है, देखी 100 ने तोरा किलो दै छी। हाँ। आ एगो जीरो हटाइयो देबही तऽ होतै। हाँ। हैं, जीरो के तऽ सही में मोजर मोजरे नहीं है। नहीं। जीरो के के पूछे? तऽ ले ना, कै किलो लेबे? ये एक एक किलो। एक एक किलो? हाँ। अच्छा। हाँ। ले, एके ले छी हम। कहुना तऽ एके गो जीरो कम भेलै ने, महगा तऽ भेलै। माय के भाई, आइ तऽ हम तऽ ढौआ लऽ कऽ या ने। ढवा हमरा संगे में कि ढवा कोनो घर में रहे है तो घुसा 10 कोनी घुसा। दर दुनिया में 10 रुपया हेबे करे, उ कथी घर में रखते तिजोरी में? कथी के 10 रुपया? एक गो जीरो कम टाल कहलियो नहीं से कोई भी मारब लडुआ जी, टाल नहीं मारब। टाल कैला मारबो, देखी तऽ के कहते टाल, तकरा मुँहे होते टाल। हाँ ठीक है, एक दू चारि टा बेसी दऽ देब। दू चारि टा बेसी? तू हमर के छै से तू दू चारि टा बेसी दिअ? ले धर, देख। यौ, अहाँके तऽ तराजू उनटि जाइ। हाँ, तोहर दाम सुनि कऽ उनटि गेलै, देख। आइ खेबै बड़ी देखी। आलू के सब्जी। भेला, ले धर। क्या my गे my, कते रास है। ले धर, ला धर। ई तऽ हम पाँच साँझ करबै। ला धर, ला ना, लेट होइया। ले। गे ये तऽ 10 रुपया हो गए। हाँ तऽ अहीं कहली ना। कथी? 100 में से एकटा जीरो हटा देबै तऽ 10 हेतै ना। गे, तोही तऽ कहलियै जीरो के कोनो मोजर नहीं है। नहीं, मोजरे नहीं जीरो के। जे हमरा जीरो के मोजर चाहिए, 10 रुपया में कथी हो? तो हमरा ला यारो ढौआ। हे भगवान, अखने अपना सबके बात भेल छलै कि नहीं भेल छलै? एकटा जीरो हटा देबै तहन देबै। गे दैया, गे दैया, गे नाक कैला फलकबै चला, हमर बोरी नहि हम बेचै छी। कैला अहाँ के? हैं? अखन कहली कि एकटा जीरो हटा 10 रुपया में कतऽ बिकेलैया? आँय, 100 रुपया दाम छलैया। 100 रुपया में एकटा जीरो हटेतै तऽ 10 रुपया ना। ककरो से पूछ लू, आदमी बेवकूफ कहतै, बेवकूफ अहाँके। हाँ, तऽ गे यारो ढौआ ला तऽ दिशा माने कतऽ मन से पड़ैया। लेबै? ढौआ ला तऽ दिशा। दर दुनिया में घर में 10 रुपया है तऽ तऽ कतऽ से 10 रुपया तऽ लेबै? कहला फफकार मारै छलै हा, सै तते कमाइ हा। आँय, कहै जते दाम होतै तते दाम में तऽ ओ ना कैला साइ बजै पर छै। नहीं जाओ। तऽ ककरा साइ पर नहीं जइयै? जाओ, हम कहि देलियै। बाऊ पर जइया। बापू के ले ला ढौआ ला। जाही के। ले अपन ढौआ धर। ससुर पर जाओ। आँय? ससुर पर जाओ। जे ला ना ढौआ। कतऽ से नहीं लाइए? ढौआ जो घर में तखी का तिजोरी सब में होतो, जो ना लगा ना। कौन तिजोरी से लाइए? कोनो तिजोरी से ला, हमर बोरिया ला। नहीं नहीं देबै। नहीं, नहीं, हम बेचै छी ला। तऽ कैला, कैला, नहीं, हम कैला? 10 रुपया में जाइ। कैला? तऽ कहाँ कैला? 300 रुपया, कहाँ 10 रुपया ला। नहीं ए, ला तऽ 300 रुपया के कोन बोरी बिकाय है? 300 रुपया के तऽ पसेरी बिक जातै। हाँ, तऽ एहन लोल छोड़ कतऽ बजै है? लोल तऽ चोरि देतै। ए, एहन जते लोल महगा ए, कही। एहन लोल कहियो जिंदगी में देखने नहीं हो। ए, तऽ छोड़ ना, कोन आरो ढौआ दऽ दे। अपनो खो पूरा पर। बार्गेनिंग केला कहली आय? बार्गेनिंग में केला सहमति जा ईटा ला देली? खपरा ला हम कपार फोड़ि देबो से। बोरी ला के हम मुंह थोड़ देब, हम कह ला। देब। हमर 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 बोरी ला, हमर बोरी केला बोरी केला ला। बेच ढौआ लेने ढौआ ला जल्दी। बेच लेने से तऽ छी। बैठ कऽ हम ई गरियाबै आलुआ छी। लेतै, ढौआ लेतै, गाड़ी गरियाबै छै, ज्ञान कोनो देबै। गाड़िया हमरा हमरा लागतै से गाड़ी। अपने कहले 100 में एकटा जीरो हटा दे, तऽ ले हटा दे। जा, हम से रेत ना कहलियै, हम कहलियै जीरो होतै अलग से रखने अपन हटा दे। फेल। ला तो एक टक ई ला, 100 ओहिमे हम एगो छोड़ि दै छी। दोसर के ला ठकैले ये। तऽ अपने ठगा जेबे रे। ए ठकनी मौगी रे, गेट कैला लगेले गै? जा गेट खोल ना, गेट खोल ना, ओ ढौआ से धनिक नहि भऽ जेबे। आ गै गे चढ़िनिया कोइरी कहीं के, देखी तऽ ई कोइरी मौगी के दिमाग कते है। 100 में एगो जीरो खत्म केलकै, 10 रुपया देलकै। आ हमरो ई मती भरस छलै कि जान गेलै, एहि लोभी लगमे पड़ि गेली। कहलियै 300 के बिकतै तऽ हमरा भरि दिनके डोज भऽ जेतै। चलि जात रहे, जो जो हे बोरीके तरकारी खैहे, करेजी धऽ कऽ करेजी खैहे साँइके। भैया खौकी कही भैया डाहीके दिमाग रहे, देखऽ तऽ केना जे होइ छै। 10 रुपैआमे किलो लेलकै यऽ, वएह खा कऽ टन दबर चलि जाइत रहियै, मरि जइयै। भै खौकी भैया खौकी कहीके सैया खौकी सब।